ई दृश्य में देख सकै छी पूर्व मंत्री एवं धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 सांसद जूली महतो जी के। जूली महतो जी गंगा सागर पर घूमि रहल छथि वा ई कही निरीक्षण कऽ रहल छथि। जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर पोखरि पर स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के स्मृति भवन बनि रहल छल। ई बनि रहल स्थल पर एखन घूमि रहल छथि। अदालतक आदेश एलाके बाद अदालत एखन ओहि स्थलके कोनो काज नहि चालू करबाक लेल वा ई कही जे स्टे ऑर्डर केलाके बाद के अवस्था देखबाक लेल पूर्व मंत्री महतो एखन घूमि रहल छथि। हुनका संगे बहुत रास नेता कार्यकर्ता सब सेहो अछि। शिवशंकर शाह हीरा जी जे प्रभावशाली नेता छथि, मेयर के उम्मीदवार सेहो रहथि, तहिना संतोष यादव जी लगायत के विभिन्न नेता सब सेहो ओहिमे घूमि रहल छथि। आ जूली महतो जी विभिन्न व्यक्ति सबसँ जे खास कऽ ओहि गंगा सागर पर जे स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के जे स्मृति भवन बनि रहल छथि ओहिसँ प्रभावित भेल स्थानीय व्यक्ति सब संगे भेंटघाँट सेहो केलनि अछि। ओहिठाम हिंदूवादी किछु दल सब, बजरंग युवा क्लब के पदाधिकारी सब सेहो देखल जाइत अछि, हुनका सबसँ सेहो भेंट केलनि अछि। एखन ओहिठाम निर्माण काज रुकि गेल अछि अदालतक स्टे ऑर्डर एलाके बाद। मुदा शुरूके समयमे कांग्रेस आ एमाले बीच एकदम जुहारी जकाँ चलल छल। कांग्रेस कहै छल, कांग्रेस के नेता सब कहैत जे कोनो हालतमे एहिठाम स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के स्मृति भवन बनायब, लेकिन एमाले के बहुत रास नेता सब ओकर विरोध करै छलथि। किछु स्थानीयके सेहो विरोध रहै, लेकिन एखन रुकि गेल अछि आ ओ स्थलके जूली जी के नेतृत्वमे निरीक्षण कयल गेल अछि। ओ स्वयं ओकर केना निर्माण भऽ रहल छलै, की भऽ रहल छलै, से सब देखलनि अछि। स्थानीय वासी सब सेहो अपन अपन शिकायत सब हुनका लग केने एहि दृश्यमे सेहो देखल जा सकै छै। फेरसँ एक बेर देखू जे जूली महतो गंगा सागर पर केना घूमि रहल छथि।